नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, ई हमर जे चैनल अपने देख रहल छी, ई नव चैनल अइ और एहि चैनलके शुरुआत हमसब करऽ जा रहल छी। और जेनाहिते हरेक चैनल पर प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ, तेनाहिते अहाँ सब इहो चैनल सब बनल रहू। हर दिनके ब्लॉगिंग वीडियो एहि चैनलके बना कऽ हम अपने लोकनिके देखाबैत रहब। हमर सबके दिनचर्या की छै, हमसब पूरा दिन शूटिंग केना करै छी, हमसब कोना कोना फिल्मके मेकिंग करै छी, केना केना स्क्रिप्टिंग करै छी, केना केना जे कॉमेडी हमसब बनबै छी ओकर मेकिंग करै छी, हर तरहके वीडियोके अपने लोकनिके बीचमे देखाबैत रहब। अहाँके चहिता कलाकार सबसँ मिलाबैत रहब आओर हुनका सबसँ बातचीत कराबैत रहब। तऽ दर्शक बन्धु, एहि चैनलके भी अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ। जेनाहिते हमर सबके A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila Masti आओर चूनालाल ब्लॉग यूट्यूब चैनलके अपने सब प्यार दुलार आशीर्वाद देलहुँ, तेनाहिते इहो चैनलके अपने सब सब्सक्राइब कऽ कऽ इहो चैनलके आगेसँ आगे बढ़ाउ आओर अपने सब हमरा सबसँ जुड़ल रहू। तऽ दर्शक बन्धु, अहाँके चहिता कलाकार ढोरबाजीसँ हम मिलाबऽ जा रहल छी। ढोरबाजी जी जी, दर्शक गुड बन्धु मॉर्निंग सर, गुड मॉर्निंग। कहियौ केहन छी अपने सब, नीक छी ना? आइ देख लियौ ठण्ड ततेक पड़ि रहल यऽ और ओहिमे अखन हमसब शूटिंग करऽ जा रहल छी और आजुक शूटिंगमे बहुत मस्ती हेतै और धीरे धीरे अपने लोकनिके देखायब और बात करायब। ढोरबा जी, जी जी, एगो जे छै से सुबह सुबह एगो शिव के नाम वाला एगो कनि दू लाइन गुनगुना दियौ। शिव भगवान के। आ ओनाहितो शिवरात्रि आबऽ वाला छै 18 तारीख के। शिवरात्रि सेहो आबि रहल अइ और शिवरात्रिमे जे छै से शिव भगवान के भी हमसब वीडियो बनायब और एहि वीडियो के जरूर अपने लोगन के देखायब। जे अखने अपने सब बैकग्राउंड में देख रहल छी, ई हमर सबके शूट के लोकेशन छलै हन और इएह लोकेशन पर हमसब शूट करैत रहै छी। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़वा बर गे, होई है हमरा डर गे ना। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़वा बर गे, होइया हमरा डर गे ना। वाह। बर के चोकटल चोकटल नहीं, गाल, बर के चादरो न धोती, आहा हा, डार में लटकल छै लांगोटी। ओहो। बर के चादरो न धोती, डार में लटकल छै लांगोटी। गे बहिना कोना कपर छब गौरी बुढ़बा बर गे, होइया हमरा डर गे ना। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़बा बर गे, होइया हमरा डर गे ना। भगवान शिव जब विवाह करे लए आबै छथुन बसहा पर सवार भऽ कऽ, तऽ भूत प्रेत के बहुत बराती में रहै छै आ तखने ई गीत जे और पैर शिव जी के ठनकलिया। सब भक्ते छै, भूत प्रेत बेताल जते छै सब हुनका साथ में बाराती में जाइ छन और सब तखने के ई गीत छै। दर्शक बंधु केहन लागल कमेंट के माध्यम से जरूर बतायब। और देख लियौ इम्हर चूना लाल और झूना लाल जी सेहो एलखिन हन। आब अहाँ सब कहबै जे हिनकर छन, लेकिन अहाँ सबके जे छै से ई कहब कि अखन हमसब जे कॉमेडी वीडियो बनबै छियै ओहि वीडियो में हिनकर छन जे देहाती लड़का रहै छथिन बकरी चरबऽवला और ई बकरी चरबहिनी रहै छै और बकरी चरबहिनीके बड़ा परेशान चूना लाल जी करै छथिन। की झूना लाल जी की कहऽ चाहबनि दर्शक बन्धुके? दर्शक बन्धु हमरो परेशान करैके लागल रहै छै, देहातमे जेना रहै छै लड़की सबके तेनाहिते चूना लाल हमरो परेशान करैके जोगाड़मे रहै छै। अच्छा तऽ तऽ नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी, गुड मॉर्निंग अहाँ सबके। आइ हम नीक नीक वीडियो बनाबैके लिए जा रहल छी आ तकर बाद अहाँ सबके बीच प्रस्तुत करब आ अहाँ सब देखनाइ भूलब नहि। की यौ झुनालाल जी? हँ चुनालाल। कनि कनि जे छै से कनि झुनालाल के जे अथी कनि बकरी चरबहिनी के एगो गाना जे छै से कनि एकरा मुँह कान पर कनि गाबि दियौ। आय बकरी चरबहिनी के ऊपर कनि गाबि दियौ। एगो गाबि दियौ गीत। गाबि दियौ, गाबि दियौ। बाप कनि इम्हर आबि जइयौ, नहि तऽ ओ लजा जेतै दुनू बच्चा। गाबि दियौ कनि। गे चली गे तू अपन नंबर हमरा दे न। नंबर? हाँ। ठीक छै, देबै। देबी न? हँ। नहि तऽ मैसेंजरे पर अहाँ बात कऽ लेब एकरा से। तब ने दुनू गला मैसेंजर पर बात करबै। हाँ। है गे मैसेंजर पर मैसेज कलबौ, मैसेंजर पर मैसेज कलबौ, कलबौ वीडियो कॉल गे छली तू ऑनलाइन मिलै है, गे छली ऑनलाइन मिलै है। है गे एम्हर छै लिखबौ केहन छै बूची, एम्हर छै लिखबौ केहन छै बूची, ओम्हर छै लिखिया फैन गे तू ऑनलाइन लै है, गे तू ऑनलाइन लै है। बुझलियै गे? हँ। हँ, तऽ हमरा नंबर देबी तब ने वीडियो कॉल कऽ सकै छियौ, मैसेंजर पर लिखो के भेज सकै छियौ केहन छै तू। अहाँके तऽ दै लए तैयारे छी नंबर। तैयार छी ने? हँ। बाबू चलाइए के तू दी है। हँ। बुझले? नहीं तो तोल बाबू उठा लेतो तो फिर हमरा की कहत छै पता हौ? हँ। हे के चले बहन चोत मालत मालत छो चुत्तल के लाल कऽ देबो छियै हमरा कहि देत, बुझले? हँ। ताहि दुआरे तऽ पकड़ि के मारबो कलक आ ऊपरमे तोलो मारि मारतो की। हमरो मारतै तो। हँ। दर्शक बंधु, अखन चुनालाल जी बच्चाके अभिनय कऽ रहल छथिन आओर ताहि दुआरे बचपनावला जे हिनकर दिमाग छनि, जे बचपनावला जे बातचीत होइ छै, जे बच्चावला टोन होइ छै, उएहमे अखन ई बात कऽ रहल छथिन। आओर कलाकार उएह छै जे हर कलामे ढलि जाइ छै आओर बहुत ही सुन्दर अभिनयके साथमे ई वीडियो हमसब बनाबऽ जा रहल छी। आओर एहि तरहक बढ़िआँ बढ़िआँ मजेदार कहानी देखबाक लेल हमर सबके जे A M film production channel अइ ओकरा अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। आओर जे चैनल पर अपने ई वीडियो देख रहल छी, ढोरबा कॉमेडी शो ई चैनलके नाम छै आओर ई ढोरबा कॉमेडी शोमे हमेशा हम ब्लॉगिंग वीडियो दैत रहब, अपने सब देखैत रहब। मजेदार बात सब हेतै, हप गप हेतै आओर हमर सबके दिनचर्यामे जे वीडियो हमसब जे बनेबै ओकरा डालैत रहबै, हमसब जे मेकिंग बनेबै ओ डालैत रहबै। दर्शक बंधु, ई चैनल 1000 सब्सक्राइबर भऽ गेल हन आओर यूट्यूबके गाइडलाइन जेना यऽ जे 1000 सब्सक्राइबर आओर 4000 वॉच मिनट भेलाके बादे, वॉच टाइम भेलाके बादे चैनल मोनिटाइज होइए। तऽ ई चैनल मोनिटाइजके लेल हम भेज रहल छी आओर ओहिमे फेस कैम वीडियो बनेनाइ बहुत जरूरी रहै छै। ताहि दुआरे हम चाहलहुँ कि हमसब किछु वीडियो मतलब फेस कैम वीडियो बनाबू ताकि यूट्यूबके जे गाइडलाइन छै, जे अल्गोरिदम छै, ओहि हिसाबसँ हमसब काज करी। आओर एहि जादा एहि वीडियोके जादासँ जादा शेयर करी अपने लोग ताकि चैनल मोनिटाइज होइ आओर चैनल मोनिटाइज भेलाके बाद हमसब सेहो लाइव आयब आओर एहि चैनल पर अपने लोगनके बतायब। बस अहाँ सब जुड़ल रहब आओर एनाहिते हमर सबके हरेक channel A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Maithili मजाक, चुनालाल ब्लॉग, ई सारा चैनलके अपने सब सब्सक्राइब करब ताकि हर दिन जे नया नया वीडियो हमसब बनबै छियै सब वीडियो अपने लोग देख पाबू, घर परिवारके साथ आनंद उठा पाबू, अपनो हंसू और दोसरों के हंसाओ। फिर मिला बहुत जल्दी। जय मिथिला, जय मैथिली।